नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। उदयपुर आ काभ्रे में गाड़ी दुर्घटना में 3 गोटे के मृत्यु, जनकपुर धाम में 1 गोटे के शव भेटल, अनुसंधान जारी। संविधान संशोधन के प्रतिबद्धता तत्काल पूरा कर राजपा से सरकारक ध्यानाकर्षण, धैर्यता के कमजोरी के रूप में नहीं बुझल चेतावनी। सरकारी संस्थान के बेरुजू बढ़ैत गेल पर लेखा समिति के ध्यानाकर्षण, संस्थान प्रमुख सबके बजाकर पूछताछ कयल गेल। एलपी गैस उद्योगी से संघर्षक घोषणा, फागुन 28 से देशभर के गैस उद्योग बंद करबाक सहित के कार्यक्रम सार्वजनिक। आप समाचार विस्तार से। उदयपुरक त्रियुगा नगरपालिका में ट्रैक्टर दुर्घटना भेला से चालक सहित 2 गोटे के मृत्यु भेल अछि। त्रियुगा नगरपालिका वार्ड 14 में आइ भेल दुर्घटना में आर 6 गोटे घायल भेल अछि। साउने गायघाट सड़क खंड में गायघाट दिस आबि रहल ना 5 त 6762 नंबर के ट्रैक्टर उल्टल छल। दुर्घटना में ट्रैक्टर चालक उदयपुर त्रियुगा नगरपालिका 15 खाबू रहनिहार 27 वर्षक दुर्गा बहादुर मगर आ रौतामाई गाउँपालिका 5 आपटा रहनिहार 43 वर्षक दिल बहादुर राय के मृत्यु भेल अछि। काभ्रे में ट्रिपर आ मोटरसाइकिल ठकरेला से 1 गोटे के मृत्यु भेल अछि। काभ्रे के नाला से भक्तपुर दिस जा रहल बा 5 ख 7747 नंबरक ट्रिपर चांगू नगरपालिका 9 ताथली में आइ दोपहर 42 प 5404 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर देने छल। दुर्घटना में मोटरसाइकिल चालक कंचनपुर घर भेल 29 वर्षक विशुराज पंत के मृत्यु भेल अछि। धनुषाक जनकपुर धाम में 1 गोटेक शव भेटल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 17 कटरैत के 33 वर्षक राम रतन मुखिया के शव भेटल अछि। आइ भोरे मुखिया के शव घर से 500 मीटर के दूरी में भेटल छल। मुखिया मंगल राति से बेपत्ता छला। प्रहरी घटना के अनुसंधान शुरू केलक अछि। घटना के सूक्ष्म अनुसंधान के लेल हेटौड़ा से कुकुर सहितक टोली जनकपुर आनऽ लागल अछि। प्रदेश नंबर 2 के उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्री राम नरेश राय प्रदेशक विविध समस्या के ध्यान में राखि कऽ नीति बनाबऽ केंद्र सरकार के आग्रह कयलनि अछि। जनकपुर धाम में आई केंद्रीय वन तथा वातावरण मंत्रालय के ने जलवायु परिवर्तन नीति 2067 के समीक्षा तथा नया जलवायु नीति संबंधी गोष्ठी में मंत्री राय राज्य बनेबाक नीति सब में अपना सब दैत आयल सलाह के व्यवस्था होइत आयल उपराग रखलनि। ओ प्रदेश सरकार सेहो स्वीकार करब बाध्य होबयवला नीति सब बनाबऽ केंद्र सरकार के सुझाव देलनि। कस्तो नीति हामीहरू बनाउन चाहन्छौँ, यहाँबाट त सुझाव त हामी दिन्छौँ, लेकिन सङ्घीय सरकारको आफ्नो खुसी आफू खुसी उहाँहरूले बनाउनुहुन्छ, हामीलाई थाहा छ। गरेर देखाउनुपर्छ समृद्ध नेपाल, सुखी नेपाली। त्यो सबै जङ्गल कटाइदिने, त्यसैले सबै सुखी भइहाल्छ। र हामीहरू पनि वास्तवमा विभिन्न सेक्टरबाट यहाँ आएका छौँ। गोष्ठी में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जलवायु परिवर्तन के असर प्रत्यक्ष तथा अप्रत्यक्ष रूप में सब क्षेत्र में पड़ऽ लागल कहैत न्यूनीकरण दिस सबसँ ध्यान देल जेबाक बतौलनि अछि। ओ जलवायु परिवर्तन के लेल बनल नीति कार्यान्वयन के पक्ष मजबूत होबऽ नहि सकल सेहो बतौलनि। निश्चित रूपमा जलवायु परिवर्तनलाई हामी रोक्न सकेनौँ भने त्यसका ठूला असरहरू हामीहरूलाई परिरहेछ र त्यसको भुक्तभोगी हामी बनिरहेको स्थितिमा छौँ। त्यसकारण जलवायु परिवर्तनप्रति हामीले गम्भीरतापूर्वक चाहिँ सोच्नुपर्छ र यसमा लाग्नुपर्छ भन्ने कुरामा हामी सबैजनाले प्रतिबद्ध भएर अगाडि बढ्नुपर्ने अवस्था छ। गर्दाखेरि जलवायु परिवर्तनलाई जुन तीव्र गतिले अगाडि बढिरहेछ त्यसलाई न्यूनीकरण गर्नको लागि हामी सबभन्दा अगाडि चाहिँ जुन वन विनाश भइरहेका छन् त्यो वन विनाशलाई रोक्नुपर्ने स्थितिहरू छन्। तहिना उद्योग पर्यटन वन तथा वातावरण राज्य मंत्री सुरेश मंडल जलवायु परिवर्तन के असर न्यूनीकरण कर नीति मात्र बना कऽ नहि हेबाक कहैत सभ में जागरूकता आवश्यक रहल बतौलनि। जलवायु परिवर्तन के कारण आ एकर असर के विषय में जागरूकता फैलाबऽ सकला पर बहुत हद धरि सफल भऽ सकबाक हुनक कहब अछि। प्लास्टिक जन्य पदार्थको प्रयोग धेरै छ, झोलाको रूपमा होस्, भोज भतेरमा प्लास्टिक गिलासमा चिया खुवाउने कुरा होस्, त्यस्तै अहिले प्लास्टिककै पातहरू भोजभातमा प्रयोग आइरहेको अवस्था छ। चाउचाउदेखि गुटखाका जुन प्लास्टिकका झोलाहरू छन्। गोष्ठी में जलवायु परिवर्तन नीति 2067 के समीक्षा कयल गेल छल। संगहि नया जलवायु नीति में समेट पड़ल विषय आ पेरिस समझौता बमोजिम तैयार करबाक पारदर्शिता के नमूना संबंध में प्रादेशिक तथा स्थानीय सरोकारवाला संग सुझाव संकलन कयल गेल अछि। राष्ट्रीय जनता पार्टी संविधान संशोधन के प्रतिबद्धता तत्काल पूरा कर सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। प्रतिनिधि सभाक आय के बैसार के विशेष समय में राजपाक सांसद लक्ष्मण लाल कर्ण तत्काल संविधान संशोधन के प्रक्रिया आगा बढ़ाव सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। सरकार अपना केने प्रतिबद्धता पूरा कर से पाछा हटला पर सरकार आ राज्य प्रति के विश्वास घटित जेबाक कहैत अपना सभक धैर्यता के कमजोरी के रूप में नहीं लेब चेतावनी देलनि। ओ समर्थन फिरता ल सड़क में जेबाक आ संसद घेराव करबाक जेहन उच्छृंखल गतिविधि कर अपना सबके बाध्य नहीं बनाब सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। सम्मान न गर्ने हो भने हामी सरकारको विश्वासमा मात्रै चुप्प लागेर बसिराखेका छौँ, पर्खिराखेका छौँ। सभामुख महोदय, सरकार हामीलाई बाध्य नगरोस् कि हामी फेरि उच्छृङ्खलता यो संसदमा देखाउँ, हामी फेरि सडकमा नजाउँ, फेरि नेपाली जनताको रगत नबहोस् भन्ने हामीले धैर्य राखेका हौँ। हाम्रो धैर्यलाई सरकारले कमजोरी नठानोस् र सरकारले यस सम्बन्धमा अविलम्ब जुन संविधान संशोधनको कुरा हो त्यसमा पहल गरोस्। हजारौं माओवादीका मुद्दाहरू फिर्ता भए, अन्य पार्टीका मुद्दाहरू फिर्ता भए, त्यत्रो मधेस आन्दोलनका मुद्दाहरू आजसम्म फिर्ता भएको छैन, कुनै कारबाही भएको छैन। आज करिब करिब 100 जना व्यक्ति आज कैलालीको जेलमा र जलेश्वरको जेल लगायत विभिन्न ठाउँमा आज परिरहेका छन्। यस गम्भीरतालाई सभामुख मार्फत म अनुरोध पुनः गर्न चाहन्छु सरकारलाई, यदि यो पनि भएन भने यो सरकारको विश्वास, राज्यप्रतिको विश्वास घटेर जान्छ। राज्यमाथि विश्वास गर्दैन, राज्यको प्रधानमन्त्री सञ्चालक हो र उनको कुरा पनि पुरा भएन भने राज्यमाथि विश्वास गर्ने कुनै आधार रहँदैन। त्यसकारण अन्तमा हामीलाई यो समर्थन फिर्ता लिने, सडकमा जाने, संसद घेराउ गर्ने यो परिस्थितिमा हामीलाई सरकार नपारोस् भनी म सभामुख मार्फत विनम्र अनुरोध गर्छु सरकारलाई, अन्यथा हामी बाध्य हुन्छौँ भन्नेलाई हामीले भेटेर पनि आग्रह। सांसद कर्ण संविधान संशोधन आ राजनीतिक आंदोलन के क्रम में नियंत्रण में रहल अपन कार्यकर्ता के रिहाई के लेल प्रतिबद्धता जनौला छ। सरकार के समर्थन के ने स्मरण करबैत सरकारक आश्वासन में बहुत दिन धैर्य कर नहीं सकबाक बतौलनि। र सरकारले जाति आन्दोलनका मुद्दाहरू फिर्ता गर्छौं भन्ने आश्वासनका साथ हामीले समर्थन दियौँ। सभामुख महोदय मार्फत म सरकारलाई भन्न चाहन्छु, मधेसी जनजातिहरू कमजोर होइनन्। विगतको संविधान निर्माण हुँदाको अवस्थामा हामीले हाम्रो कुरा नसुन्दाखेरि हामी संविधान सभा छोडेर गयौँ र सैकडौँ मान्छेहरू शहादत दिए। आज हाम्रो माग केवल यो संसदको माग होइन, यो मधेसी जनताको रगतको माग हो, रगतले यो सिचिएको माग। सभामुख महोदय, आफ्नै देशको जनताको रगतको यदि सम्मान नगर्ने हो भने हामी यो आश्वासनमा धेरै दिन बस्दैनौँ। 3 मिनट। सभामुख 7 प्रतिनिधि सभा कैसा पहिनका बैसार में सेहो राजपाक सांसद सब संविधान संशोधन मधेस आंदोलन के क्रम में अपना सभक कार्यकर्ता ऊपर लगाओल गेल मुद्दा फिर्ता लगायत विषय में सरकारक ध्यान आकर्षण करबैत आयल अछि। सांसद सब समसामयिक विषय में सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। प्रतिनिधि सभा आइ बैसल बैसार में विशेष समय में सांसद सब समानुपातिक आ प्रत्यक्ष सांसद में सरकार के विभेद के विरोध से लऽ कऽ संवैधानिक निकाय में महिला सहभागिता आ गांजा खेती के वैधानिकता देबाक धरि के विषय के सरकारक ध्यान आकर्षण करौलक अछि। सांसद सब उमा रेग्मी, लक्ष्मी परियार आ राम बहादुर बिष्ट स्थानीय पूर्वाधार विकास कार्यक्रम संचालन नियमावली में प्रत्यक्ष समानुपातिक सांसद के विभेद के कहैत नियमावली के विरोध केलक अछि। सांसद रेग्मी स्थानीय निर्वाचन विकास साझेदार कार्यक्रम संचालन नियमावली 2075 में प्रत्यक्ष असमानुपातिक सांसद के विभेद के कहैत ओ सब विभेदकारी नियमावली परिवर्तन कर मांग केलिन। आइरहेको थियो, संसारको प्र्याक्टिस पनि त्यही छ। पत्र वितरण दुवै निर्वाचित सांसद हो, तर यो सरकारले किन यस्तो नियमावली बनायो? सांसदहरूको बिचमा यो विभेद किन ल्यायो? र यो विभेदकारी नियमावली वास्तवमा सत्तापक्ष प्रतिपक्ष सबै समानुपातिक सांसदहरूलाई यस्तो दोस्रो दर्जाको नागरिक बनाउने, दोस्रो दर्जाको सांसद बनाउने विभेदकारी के अरे चाहिँ यो नियमावली वास्तवमा कसैलाई पनि पाच्य छैन। एउटै हाउसमा आएका निर्वाचित सांसदहरूलाई पनि दुवै एउटा प्रणाली मात्रै हो, समानुपातिक र प्रत्यक्ष भनेको। निर्वाचित सांसदहरूलाई दोस्रो दर्जाको बनाउने यो यो कस्तो लोकतन्त्र हो? यो कस्तो चाहिने नयाँ लोकतन्त्र हो? त्यसो भएको हुँदा म सरकारलाई चाहिँ प्रश्न पनि गर्न चाहन्छु र सरकारलाई झकझक्याउन पनि चाहन्छु। त्यस कारणले आउँदो अधिवेशनमा हामीले यस्तो आउँदो बजेट विनियोजन गर्दा यस्तो किसिमको चाहिँ देख्न नपरोस्। यो नियमावली वास्तवमा भन्यो भने हामी सबै समानुपातिको तर्फबाट, सांसदहरूको तर्फबाट म च्यात्न पनि चाहन्छु, यो नियमावलीलाई च्यातेर फाल्न चाहन्छु। त्यसो भएको हुँदाखेरि चाहिँ सभामुख महोदय, यो चाहिँ कुनै पनि हालतमा सांसदहरूको कुरा चाहिँ सुनवाई हुनुपर्दछ र यो सरकारको कान खोल्नु पर्दछ। यसतर्फ पनि सरकारको म गम्भीर ध्यानाकर्षण गराउन चाहन्छु। संस्थालाई दृष्टिगत गरी नाइट भिजन सहित सांसद लक्ष्मी परियार समानुपातिक के अंगीकृत अप्रत्यक्ष के वंशज के अधिकार देल गेल कहत सब सदस्य के समान हैसियत के व्यवहार करत नीति निर्देशिका बनाव सरकार गंभीर ध्यान आकर्षण करौलनि। त्यो निर्देशिका दुई तहका सांसद भनेर छुट्याइएको छ। के यो गर्नलाई उचित छ सभामुख महोदय? या हामी सांसदहरू यदि दुई तहका सांसद हौँ भनेदेखि, दुई खालका सांसद हौँ भनेदेखि हामीलाई दुई ठाउँमा व्यवस्था गरियोस्, दुईटा हाम्रो सदन होस्, प्रत्यक्ष एकपट्टि, समानुपातिक एकपट्टि। होइन भनेदेखि एउटै सदनभित्र बसेर कोही प्रतिपक्षलाई वंशजको अधिकार दिने र हामी समानुपातिकहरूलाई अङ्गीकृतको अधिकार दिने, यसले अहिलेको प्रणालीमाथि ठुलो चुनौती आएको। सरकारले बुझोस्, अब बनाउँदा योजना बनाउँदा समानुपातिक र प्रत्यक्षलाई जसरी अहिले यहाँ समान सदस्यको हैसियतले लिन्छ त्यसरी नै लिएर हामीले पनि जनताको बिचमा जानको लागि ती निर्देशनमा हामी पनि त्यसमा चाहिँ सहभागी हुन पाउँ। होइन भनेदेखि यो प्रक्रिया गलत छ, यो प्रक्रिया खारेज गर्नुपर्छ। सांसद रामबहादुर बिष्ट राणाकालीन समय में ए, बी आ सी क्लास में राणा सबके वर्गीकरण कयल जका सरकार सत्ता पक्ष के प्रत्यक्ष के ए, प्रतिपक्ष के प्रत्यक्ष के बी आ सब समानुपातिक सांसद के सी वर्ग में रखने कहते नियमावली में भेल व्यवस्था के विरोध कयलनि। कार्यक्रम परामर्श समिति, जिल्ला समन्वय समितिका प्रमुख र उपप्रमुख सदस्य बन्ने अनि सम्बन्ने, अनि त्यस पछाडि कार्यक्रमबारे सहमति जनाउनु पनि नपर्ने, सङ्घीय जौरले एकलौटी बजेट बाँड्न पनि पाउने, अन्तिम निर्णय सङ्घीय जौरको हुने भन्ने कुरा यसमा व्यवस्था गरेको छ सभा महोदय। भनिन्छ राणाकालीन समयमा पनि राणाहरूको बिचमा वर्गीकरण गरिएको थियो अरे। ए क्लासका राणाहरू, बी क्लासका राणाहरू, सी क्लासका राणाहरू यस्तो थियो भने यो गरिमामय सदनमा पनि सांसदको बिचमा यसो वर्गीकरण गरियो सभामुख महोदय। के वर्गीकरण गरियो भन्दाखेरि सत्ता पक्षका प्रत्यक्ष निर्वाचित सांसद ए क्लासका अनि प्रतिपक्षका प्रत्यक्ष निर्वाचित सांसद बी क्लासका, समानुपातिक सबै सांसदहरू सी क्लासका भन्ने यहाँ वर्गीकरण गरिएको देखियो सभामुख महोदय। यो बडो दुःखलाग्दो कुरो। सङ्घीय लोकतान्त्रिक गणतन्त्रमा आइपुग्दासम्म यस्तो विभेदकारी नीति अप्नाउनु एउटा एउटा दुःखद पक्ष हो, यो दुर्भाग्यपूर्ण कुरा हो सभामुख महोदय। त्यो भएको हुनाले 4 करोड जो रकम छ, बजेट छ, यो विकास गर्ने बजेट हो कि? स्थानीय विकास कार्यक्रम नियमावली में प्रत्यक्ष निर्वाचित सांसद संयोजक रहित राष्ट्रीय सभा प्रतिनिधि सभा समानुपातिक सदस्य सहित के समिति बनाकर वही समिति के संयोजक के निर्णय अनुसार स्थानीय तह में पूर्वाधार विकास के कार्यक्रम छनौट कर बजेट विनियोजन करबाक व्यवस्था कयल गेल अछि। सांसद विरोध खतिवड़ा और देश में जका नेपाल में सेहो नशीला पदार्थ के रूप में प्रतिबंधित रहल गांजा के वैधानिक तरीका से खेती करबाक व्यवस्था मिलाबऽ के लेल आवश्यक प्रबंध मिलाबऽ सरकार संग मांग केलनि। गांजा विभिन्न अन्तर्राष्ट्रिय सन्धि सम्झौताबाट कन्भेन्सन अफ नार्कोटिकमा हामी बाँधिएको कारणले हामी यसबाट बाँधिएका छौँ, यो मैले बुझेको छु मान्य सभामुख। तर मैले उठाउन चाहेको प्रश्न के हो भन्दा अहिले यति बेला मैले बोलिरहेको बेलामा अमेरिकाका 12वटा स्टेट, 12वटा राज्यहरू, क्यानाडा, ओसियाना राष्ट्रहरू, त्यति मात्र होइन मान्य सभामुख, केही समय अगाडि मात्र थाइल्यान्डमा गाँजा खेतीले मान्यता पाएको छ र त्यसले विधिसम्मत ढङ्गले मेडिसिन प्रयोगको लागि, औषधि उत्पादनको लागि, अर्थात् वैधानिक ढङ्गले उनीहरूले गाँजा उत्पादन गरेर आय आर्जन गरिरहेका छन् मान्य सभामुख। त्यसको ठिक विपरीत हामी नेपालमा दुर्गम ठाउँ र मकवानपुर जिल्लासहितका चेपाङ र तामाङ बस्तीसहित विभिन्न जिल्लामा उत्पादन गरेका गाँजा अथवा गाँजा बापत समातिएर जेल जीवन मात्र बिताउनु परेको छैन मान्य सभामुख। उनीहरूको आय आर्जन पनि रोकिएको छ। यो प्रसङ्ग मैले उठाइरहँदाखेरि नेपालमा समेटेका गाँजा प्रतिनिधि सभाक दोसर बैसार शुक्रदिन 1 बजे के लेल बजाओल गेल अछि। राष्ट्रिय सभाक शून्य समय में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के पूर्व आयुक्त राजनारायण पाठक के भ्रष्टाचार के मुद्दा अदालत धरि आनब मांग कयल गेल अछि। आइ बैसल राष्ट्रिय सभाक बैसार में नेकपाक सांसद रामनारायण बिराड़ी कानून कार्यवाही आगा बढ़ाव सकबाक अवस्था रहला सँ अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ाब मांग कयलनि। माथिदेखि तलसम्म छ, अरबौंदेखि हजारसम्म छ। अहिले चाहिँ यसै क्रममा अख्तियारका तत्कालीन सदस्य पाठक भ्रष्टाचारमा डुबेर पदमुक्त भएका छन्। अब हात्ती आयो फुस्सा भने जस्तो अनुसन्धान फुस्सा हुन नजाओस्। यो भ्रष्टाचार निवारण ऐन, नेपालको संविधान, अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग ऐन अनुसार अदालतसम्म यो मुद्दा पुगोस्। यो विषय अदालतलाई पनि जनताले परीक्षण गर्ने मुद्दा हो, किनभने मुद्दा लाग्छ कि लाग्दैन भन्ने विषयमा विवाद गरिरहेका छन्। त्यसकारण यो अदालतसम्म कठोरसँग पुगोस्। धन्यवाद। तहिना सभाक शून्य समय में नेपाली कांग्रेसक सांसद राधेश्याम अधिकारी नेपालक पाइन जनता के लगानी कार्यक्रम में तमोर आ बूढ़ी गंडकी आयोजना किया नहीं समेटल गेल प्रश्न कयलनि। सांसद अधिकारी एक दैनिक पत्रिका में आयल समाचार पढ़ैत दुनू आयोजना विदेशी कंपनी के बेचल गेल कहैत आशंका रहल बतौलनि। यस्तै यहाँ कतिपय प्राकृतिक लाइसेन्स दिने र दिलाउनेहरूलाई केही फाइदा छैन। सम्माननीय अध्यक्ष महोदय, हुन त मेलम काठमाडौँवासीको सोचको मस्तिष्कमा अब ठेला परिसक्यो। त्यो एउटा सम्मानित सरुवा भएर जाने सचिव भन्छन् मन्त्रीले अनियमितता गर्न दबाब दिए। एउटा उच्च पदस्थ ले भन्नुहुन्छ के भनेदेखि असारसम्म पानी खुवाउँछौँ, जति कमिसन खाए पनि खाउन् भन्ने कुरा गर्नुहुन्छ। अनि अर्कोतिर चाहिने के भनेदेखि चर्चा परिचर्चा के छ भने कि सरुवा भएर जाने सचिवले ठेकेदारलाई कमिसनको चक्करमा जबरजस्ती धपाए, जसले गर्दाखेरि राष्ट्रलाई जान हानि भयो, जनताले पानी खाएन। यस बारेमा वास्तवमा के भइरहेछ भ्रष्टाचारको विरुद्धमा? सभा में सांसद वृखेश चंद्रलाल मेलम्ची खानेपानी आयोजना में भेल अनियमितता सतह में आयल कहैत सरकार के दोषी के कार्यवाही कर मांग कयलनि। मंत्री आ सचिव के कहा कही से अनियमितता भेल स्पष्ट भेला से भ्रष्टाचार विरुद्ध ठाढ़ भऽ कऽ सरकार केहन कार्यवाही करत प्रश्न कयलनि। राष्ट्रीय सभाक शून्य समय में सांसद रामप्रीत पासवान धनसा में पछिला समय महिला ऊपर के हिंसा के घटना बढ़ैत गेल कहैत सरकारक ध्यान आकर्षण करौलनि। तहिना सांसद सरिता प्रसाई निर्माण करऽ लागल काष्ठ मंडप के 3 टा थाम नया आ 1 टा पुरान के मिलाकऽ गाड़ल गेला से संरचना कमजोर भऽ सकबा कहैत पर्यटन मंत्री के ध्यान आकर्षण करौलनि। गृहमंत्री रामबहादुर थापा देशक शांति सुरक्षा कायम कर सरकार सफल रहल बतौलनि अछि। राष्ट्रीय सभाक आइ बैसार में मंत्री थापा शांति सुरक्षा कायम कर सरकार सफल रहल बतौलनि। ओ कंचनपुरक निर्मला पंथक बलात्कार बाद के हत्या में संलग्न सबके खोजी भऽ रहल तथा अपराधी पता लगाबऽ उदासीनता देखाबऽ वाला प्रहरी ऊपर सेहो कार्यवाही भेल जानकारी करौलनि। सुन तस्करी के संजाल के सरकार ध्वस्त कर सफल भेल आ संबंधित अपराधी के कानूनी कटघरा में अन्य समेत बतौलनि। ती विषयहरूमा उठिरहेको छ र त्यसमा पनि निर्मला पन्तको बलात्कार र हत्यासित सम्बन्धित प्रकरणमा माननीयज्यूहरूले निरन्तर यसमा चिन्ता र चासो गरी उठाउनु भएको छ। म उहाँहरूको यो चिन्ताको र चासोको निम्ति यहाँलाई म धन्यवाद दिन चाहन्छु। निश्चय पनि त्यो एउटा जघन्य अपराध थियो र निर्मला पन्तको हत्या सँगसँगै राज्यले अपराधीहरूलाई चाहिँ कानुनको कटघरामा ल्याउनको निम्ति सुरुदेखि नै चाहिँ आफ्नो पहल यसले गरेको थियो र यससित सम्बन्धित कतिपय प्रहरीहरू जसले चाहिँ यो अनुसन्धानमा लापरवाही देखाए र अपराधीहरू पत्ता लगाउनमा गृहमंत्री थापा राजनीतिक आंदोलन में मृत्युवरण केने सर्वसाधारण के जल्दी शहीद घोषणा करबाक प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल जानकारी करौलनि अछि। ओ यातायात क्षेत्र के सिंडिकेट सेहो कानूनी रूप में टूटि गेल कहैत और क्षेत्र में देखल गेल सिंडिकेट सेहो तोड़बाक स्पष्ट कयलनि। राष्ट्रीय सभा सदस्य सब वृखेश चंद्रलाल, सरिता प्रसाई, कोमल ओली, अनिता देवकोटा, जितेंद्र नारायण देव, रामप्रीत पासवान, रामनारायण बिराड़ी, बिंदा देवी आले, गृहमंत्री थापा के वक्तव्य में केंद्रित रहैत प्रश्न केने छल। राष्ट्रीय सभाक सदस्य बिरारी बैसार में निर्मला पंतक बलात्कार बाद हत्या घटना के प्रमाण मेटाबऽ वाला प्रहरी अधिकारी ऊपर फौजदारी अपराध संहिता अंतर्गत मुद्दा चलाबऽ लेल मांग कयल गेल स्मरण करैत ई किया नहि केने कहैत प्रश्न केलनि। जवाब में गृहमंत्री थापा घटना के प्रमाण मेटाबऽ वाला प्रहरी अधिकारी ऊपर अनुसंधान जारी रहल कहैत निष्कर्ष एला बाद और कार्यवाही करबाक बतौलनि अछि। विश्रामक बाद अब समाचारक बाकी के प्रसंग। लेखा समिति के बैसार में महालेखा परीक्षक के प्रतिवेदन में परामर्श शुरू भेल अछि। समिति आइ सरकारी संस्थान सभक बेरुजू के अवस्था विषय में परामर्श केलक अछि। महालेखा परीक्षक के 55 प्रतिवेदन में एखन धरि के बेरुजू रकम 5 खर्ब 8 करोड़ रहल जनौलक अछि। महालेखा परीक्षक के कार्यालय सार्वजनिक संस्थान तथा विभिन्न समिति सभक 27 खर्ब 54 अर्ब 67 करोड़ के लेखा परीक्षण कयल गेल छल। तहिना महालेखा परीक्षक के कार्यालय 21 संगठित संस्थान सबके मात्र 5 खर्ब 19 अर्ब 92 करोड़ बराबर के लेखा परीक्षण केने छल। नेपालक सरकारी संस्थान के बेरुजू के हरेक वर्ष बढ़ैत गेल प्रतिवेदन देखल गेल अछि। सार्वजनिक निकाय तथा एहि अंतर्गत के विभिन्न कार्यालय के लेखा प्रणाली चुस्त नहि भेला सँ बेरुजू फर्छियोट चुनौतीपूर्ण बनैत गेल अछि। सरकारी संस्थानक लेखा उत्तरदायी व्यक्ति तथा प्रमुख व्यक्ति बेरुजू फर्छियोट में ध्यान नहि देला सँ अवस्था विकराल बनैत गेल अछि। आइ समिति के बैसार में सरकारी संस्थानक प्रमुख सभक प्रस्तुति सेहो एकर झलक देने छल। कोसिस के गरिरहेछौँ, हाम्रो अवस्था वित्तीय विवरण अनुसार 1 अरब 26 करोड रुपियाँ अहिले संस्थान घाटामा छ। अब बेरुजोतर्फ हाम्रो केही धेरै त अब अलिकति सैद्धान्तिक बेरुजहरू छन्, केही नीतिगतहरू छन्, त्यसलाई सुधार गर्नको लागि गोटी संस्थानले अहिले हालै चार्टर्ड एकाउन्टेन्टलाई कन्सल्टेन्सीको रूपमा लिएर कार्यविधि बनाउने कार्यहरू सुरु गरिएको छ। महालेखा परीक्षणबाट अमल्याइएका विषयहरूलाई त्यसलाई एउटा चाहिँ अब हाम्रो अलिकति आर्थिक क्षेत्रमा काम गर्ने अनुभवी कर्मचारीको अलिक कमीले गर्दाखेरि हामीले कन्सल्टेन्सी परामर्श दाताबाट कार्यविधि बनाएर कार्य गर्ने सुरु गरिरहेका छौँ। क्याबिनेटले 150 रोपनी जग्गा सेयरमा लगानी गर्नु, बाँकी जग्गा लिजमा दिनु भनेर क्याबिनेटले हामीलाई सहमति दिएको। हामीले एग्रिमेन्ट गर्दा चाहिँ बाँकी जग्गा पनि होटल सञ्चालन भएको 5 वर्षमा 10 लाखको तले तलाई नै दिन्छौँ। यदि 5 वर्षभित्र पनि त्यो होटलमा पास गर्न सकेन भने 49 वर्षभित्र जुनसुकै समयमा 10 लाख रोपनीकै दरले त्यो जग्गा दिन्छु तँलाई भनेर हामीले एग्रिमेन्ट ठोकेर छौँ। अनि यही सब मैले के भनेको थिएँ भने आजको दिनमा पनि 10 लाख रोपनीको दर दिने भन्ने कुरा त संशोधन भएन भने कुनै पनि समय त्यो जग्गा जाने भयो। अनि त्यसको अब मूल्याङ्कन नगर्ने त्यो जग्गै फिर्ता लिने भनेर 3.5 वर्षदेखि यही अभियानमा लड्दै आएको मान्छे हो म। र यसको यो बेरुजु भन्ने कुरा यही हो। अब यो सार्वजनिक लेखा समितिले योभन्दा अगाडि एउटा हामीले तारागाउँ विकास समितिले, अब छानबिन त भन्दिनँ, म पनि सञ्चालन समिति आयातको भएको हुनाले म अध्ययन कार्यदल भनेर एउटा रिपोर्ट दिएको थियौँ हामीले। त्यहाँपछि फेरि मन्त्रालयले एउटा छानबिन गर्नु, त्यसको पनि संयोजक मै थिएँ, अनि त्यसले पनि हामीले एउटा रिपोर्ट दियौँ। दुईटै रिपोर्टको आधारमा अनि हामी अहिले आयातसँग यो स्थिति के हो र त्यो जग्गाको मूल्याङ्कन गर्नु पर्यो र हाम्रो हामीले हालेको जग्गाको दाम अहिले 12 अर्ब हुने र होटेलको अहिले 189 करोड रुपियाँमा 189 भनेको 1 अरब 89 करोडमा होटेलको समग्र पुँजी छ भने हामीले हालेको हिसाबमा त्यो 9% एक भनेको अहिले 189 करोडमा होटेल किन्न पाउँछ, समग्र पुँजी त्यसको भयो। तर हामीले हालेको जग्गाको आजको दिनमा मूल्याङ्कन गर्दा 12-13 अरब रुपियाँ छ। अनि यही चाहिँ अहिले आयातसँग र हाम्रो ल अलिकति त्यस्तो मिसअन्डरस्ट्यान्डिङ चलिरहेको छ र संसदको अन्तर्राष्ट्रिय समितिले पनि एउटा छानबिन कमिटी बनाएको छ यो विषयमा। र माननीयज्यूहरूलाई म यही कुरा मैले जाहेर गर्नु खोजेँ। विशेष गरी आसामी असुलीतर्फ पनि हाम्रो ठुलो बेरोजी छ। त्यसमध्ये नेपाल सरकारले दिनुपर्ने हाम्रो 54 करोडको एउटा बेरोजु छ। यो बेरोजु सम्बन्धमा अर्थ मन्त्रालयबाट माननीय मन्त्रीज्यूको निर्णयबाट मिना गर्ने भनेर हामीलाई पत्र आएको छ। तर यो मिना गर्ने मन्त्रीज्यूबाट गर्न सकिन्छ कि अथवा मन्त्री परिषदमा जानुपर्ने हो भन्ने विषयमा हामीले फेरि अनुरोध गरेर पठाएका छौँ। त्यसै गरी अन्य विभिन्न जुन आसामीको कुरा छ, आसामीहरूको समय निर्धारण नभएको र भन्ने कुराहरू अहिलेको प्रतिवेदनमा उल्लेख गरिएको कारणले गर्दाखेरि यसलाई हामीले समय निर्धारण गर्ने र असुली गर्नेतर्फ हामी लागिरहेको अवस्था यहाँ म अनुरोध गरेँ। त्यसै गरी यो प्रतिपत्र पेशकी सम्बन्धी पनि हाम्रो यो 55 प्रतिवेदनमा छ। यो फेरि प्रतिपत्र 56-57 सालदेखि विभिन्न पेशकी फर्सुट नभई जिम्मेवारी सर्दै आएको छ। यो विषयमा पनि हामीले एउटा कमिटी गठन गरेर छिटोभन्दा छिटो यसलाई कसरी समाधान गर्न सकिन्छ भन्ने कुरामा लागिरहेका छौँ। नेपाल एयरलाइन्सलाई हामीले दिएको वाइड बडी खरिदको लागि दिएको किस्ताको पहिलो किस्ता असुल गर्ने समय चाहिँ यो पुष मसान्त थियो र 1-1.5 महिना ढिलो भइरहेको छ। उहाँहरूसँग छलफल गरेर अब यो महिनाभित्रमा यो किस्तालाई सेटल गर्ने हिसाबले हामीले प्रयासहरू जारी राखेका छौँ र यसमा नेपाल सरकार अर्थ मन्त्रालयसँग पनि छलफल भइरहेको अवस्था छ। फाइनल क्रममा छ यो चाहिँ नि हामी त्यसको प्रत्युत्तर अपरेसनल कस्टहरू ओभरहेडहरू अत्यन्त हाई पुर्याउने तर्फ अग्रसर भएको बेहोरा सम्मानित आयोग समक्ष 75 मा जनशिक्षा सामग्री केन्द्रको हामीले कलरमा छाप्छौँ। दुईटा फोन आइसके पछाडि अलिकति मेसिनहरू र नयाँ कामहरू थप्नको लागि हामीले त्यो अपरेसनल कस्टहरू ओभरहेडहरू अत्यन्त हाई हामीले कार्यहरू गर्न थालेका छौँ र पनि गरेका छौँ र विगत 8 वर्षदेखि सम्पन्न हुन नसकेको एकाउन्टिङ डेटाहरू पनि चाहिँ सही ढङ्गमा थिएन। त्यसलाई त्यस्तै गुठी संस्थानको कुरा गर्ने हो भने धेरै लामो अवधिदेखि बाँकी सरकारी संस्थान सभक कार्य सम्पादन कमजोर रहल कहैत खर्च में बेरुजु घटाबा प्रधानमंत्री कार्यालय सेहो निर्देशन दऽ रहल अछि। महालेखा परीक्षक के कार्यालय अनुत्पादनशील क्षेत्र में कर्जा लगानी भेल बजट के योजना यथार्थपरक नहीं भऽ सकल, सीमा कटाकऽ रकमांतर केने वर्ष के अंत में खर्च केने कहैत प्रतिवेदन मार्फत सार्वजनिक संस्थान सबके सचेत सेहो कयल गेल अछि। समिति के परामर्श में सहभागी भेल महालेखा परीक्षक टंकमणि शर्मा सार्वजनिक संस्थान सब अपन लेखा व्यवस्था दुरुस्त नहीं रखबाक आ महालेखा परीक्षक के कार्यालय देने निर्देशन सेहो नहीं पालना केने बतौलनि। पर्ने हो अथवा खारेज गर्नुपर्ने हो भन्ने सन्दर्भमा पनि केही चाहिँ नीतिगत निर्णयहरू लिनुपर्ने जस्तो पनि देखिएको छ। मैले यति भन्दै मेरो आफ्नो छोटो भनाइ पनि हजुरले भाडा तिर्नै पर्छ। महालेखा परीक्षकले ल्याएका महालेखा परीक्षक के कार्यालय के प्रतिवेदन अनुसार राष्ट्रपति कार्यालय, उपराष्ट्रपति कार्यालय, अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग, महालेखा परीक्षक के कार्यालय में बेरुजु नहीं देखल गेल छल। सरकारी कार्यालय देश सबसे बेसी बेरुजु भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय के रहल अछि। संघीय संसद अंतर्गत के दीर्घकालीन विकास तथा सुशासन समिति अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग संग परामर्श केलक अछि। भ्रष्टाचार न्यूनीकरण कर आयोग कर रहल काज सब विषय में जानकारी लेबा समिति के आइ बैसल अख्तियार प्रमुख नवीन घिमिरे के रवि दिन बजौलक अछि। राष्ट्रीय सभा की समिति दीर्घकालीन विकास तथा सुशासन के विषय संग सरकारी निकाय के नीति तथा कार्यक्रम, स्रोत परिचालन के अवस्था, व्यवस्थापन के विषय अनुगमन कऽ कऽ संबंधित निकाय के आवश्यक राय सल्लाह आ निर्देशन देबाक अधिकार रखैत अछि। बैसार में देश में बढ़ि रहल भ्रष्टाचार कम कऽ कऽ सुशासन कायम कर अख्तियार कऽ रहल काजक विषय में जानकारी लेबऽ प्रमुख घिमिरे के बजेबाक निर्णय केने अछि। अनुसन्धान आयोगका प्रमुख आयुक्तसँग देशमा सुशासनको अवस्था दिन प्रतिदिन बिग्रदै गएको अवस्थामा भ्रष्टाचार नियन्त्रण गरी सुशासन कायम गर्न यस आयोगले हालसम्म खेलेको भूमिका, सुशासनका विषयमा देखिएका विद्यमान समस्या तथा समाधानका उपायका निमित्त जानकारी लिने कार्यसूची तय भएको बेहोरा विषयवस्तुलाई हल गर्न खोजेको भन्ने हुन्छ। समितिक आजुक बैसार समिति के कार्ययोजना सेहो पास केलक अछि। सांसद रमेश जंगराय माझी के संयोजकत्व में 7 सदस्यीय उपसमिति गठन केने छल। उपसमिति देशक दीर्घकालीन विकास तथा सुशासन संबंध में सरकार की योजना, सरकार वाला निकाय के भूमिका, नीति तथा कार्यक्रम सभक अध्ययन कऽ कऽ आवश्यक परामर्श निर्देशन दऽ सकबाक कार्ययोजना बनौने अछि। सांसद सब जमीनक वर्गीकरण करैत काल प्रकृतिक के क्षेत्रगत विशेषता सहित के प्रावधान अनिवार्य राखल जेबाक सुझाव देलक अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा कृषि सहकारी तथा प्राकृतिक स्रोत समिति के आइ बैसल बैसार में भू उपयोग विधेयक 2075 ऊपर के दफावार परामर्श के क्रम में समिति सदस्य सब जमीनक वर्गीकरण करैत काल क्षेत्र आ प्राकृतिक विशेषता अनुसार निश्चित मापदंड तोकल गेल धारणा रखलनि अछि। आवश्यक आ अनधिकृत जमीन के चकलाबंदी के कारण कृषि योग्य जमीनक क्षयकरण हेबाक कहैत ओ सब निश्चित मापदंड तोकल जेबाक राय रखने छल। चकलाबन्दी भनेको कृषिको लागि, कृषि उपयोगको लागि गर्ने हो, तर जान्छौँ भन्यो भने कृषिको लागि गर्ने, तर कृषिको लागि गर्ने भयो भने बिकेहरूले चाहिँ चकलाबन्दी गर्दाखेरि चाहिँ त्यो जसरी जे बनाए पनि त्यसलाई चाहिँ एउटा स्पेसल एउटा कुनै अनुदान दिने, चकलाबन्दी गरेको ठाउँमा चाहिँ यो अनुदान हुन्छ है भन्दाखेरि चाहिँ त्यो त्यो चकलाबन्दी चाहिँ अटोमेटिकली हुन जान्छ। जस्तै अघि व्यवसाय र आवासको लागि पनि जुन हामीले गऱ्यो कुरा गऱ्यो टोटली गर्न नसक्ने, त्यसमा चाहिँ अब यो ठाउँमा गरे यो ठाउँमा गरे भने समिति सदस्य राधा गेवाली भू उपयोग व्यवस्थापन के अधिकार प्रत्यायोजन करैत कृषि योग्य भूमि क्षयकरण हेबाक संभावना के प्राथमिकता में राखि कऽ एन निर्माण करल जेबाक सुझाव देलनि। गर्ने भन्ने कुरा पनि हामी ल्याइरहेका छौँ। अर्कोतिर स्थानीय तहबाट चाहिँ आफू खुसी उहाँले कतै खेलकुदको लागि, स्कुलको लागि, मेडिकल कलेज यावत नामहरूमा त्यो मलिलो जग्गाहरू चाहिँ गइरहेको छ। अहिले सक्दिनँ, तर विधेयक में प्रस्ताव कयल गेल 9 प्रकारक जमीन के वर्गीकरण घटाकर 4 आ 5 प्रकार में सीमित बनाबऽ सेहो समिति सदस्य सब सुझाव देलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग आगा धरना देबऽ गेल विवेकशील साझा पार्टी के नेता कार्यकर्ता सबके प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। बढ़ैत गेल भ्रष्टाचारक विरोध करैत काल बैनर प्लेकार्ड सहित आयोगक कार्यालय रहल टंगाल में धरना देबऽ गेल विवेकशील साझा पार्टी के 30 गोटे से बेसी नेता कार्यकर्ता के प्रहरी पकड़लक अछि। शांतिपूर्ण प्रदर्शन में भेल प्रहरी हस्तक्षेप के विवेकशील साझा निंदा केलक अछि। पकड़ायल नेता कार्यकर्ता सबके तत्काल रिहा करऽ सेहो विवेकशील साझा पार्टी मांग केलक अछि। विवेकशील साझा पार्टी फागुन 14 गते फेर अख्तियारक कार्यालय आगा प्रदर्शन करत। ऑस्ट्रियाक विदेश मंत्री करीना किनाइसल 13 सदस्यीय प्रतिनिधिमंडल के नेतृत्व करैत नेपालक 3 दिवसीय भ्रमण में काठमांडू आबऽ लागल अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप कुमार गेवाली के निमंत्रणा में नेपाल आबऽ लागल अछि। ऑस्ट्रिया से विदेश मंत्री स्तर में ई भ्रमण 30 वर्ष बाद होबऽ लागल अछि। भ्रमण के क्रम में नेपाल आ ऑस्ट्रिया बीच प्रतिनिधिमंडल स्तरीय बैसार हैत। दुनू देशक परराष्ट्र मंत्री के नेतृत्व में हेबाक बैसार में द्विपक्षीय हित के सब विषय के संगहि क्षेत्रीय आ अंतर्राष्ट्रीय महत्व के और विषय में सेहो विचार विमर्श हेबाक परराष्ट्र मंत्रालय जनौलक अछि। सप्तरी में 3 दिवसीय कार्यक्रम कऽ कऽ 69 प्रजातंत्र दिवस मनाओल जा रहल अछि। दिवस के दोसर दिन आइ सप्तरीक राजविराज में मैत्रीपूर्ण फुटबॉल खेलक आयोजना कयल गेल अछि। प्रजातंत्र दिवस मूल समारोह समिति राष्ट्र सेवा कर्मचारी आ जनप्रतिनिधि बीच मैत्रीपूर्ण फुटबॉल खेल के आयोजना केने छै। तहिना नेपाली कांग्रेस रक्तदान कार्यक्रम केलक अछि। सोनित के अभाव में केकरो जान नहीं जाय देबऽ प्रजातंत्र दिवस के अवसर पर रक्तदान कार्यक्रम केने आयोजक नेपाली कांग्रेस क्षेत्र नंबर 3 के सभापति महानंद यादव बतौलनि अछि। धनुषा में महिला हिंसा विरुद्ध के अभियान में सहयोग पहुंचाबऽ के उद्देश्य के संग जनचेतनामूलक कार्यक्रम शुरू कयल गेल अछि। धनुषा के गणेशमान चारनाथ नगरपालिका में महिला हिंसा न्यूनीकरण सरोकार वाला सबके भूमिका विषय के तालीम शुरू भेल अछि। प्रतिनिधि सभा के सदस्य बोधमाया यादव आ नगरपालिका के उप प्रमुख मीना यादव तालीम के उद्घाटन कयलनि अछि। ओहि क्रम में सांसद यादव मधेश के महिला सब बहुत पाछा पड़ल में चिंता व्यक्त कयलनि। ओ महिला के आगा बढ़ एहन तालीम सब सहयोग पहुंचायत बतौलनि अछि। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत है। आब बाकी के प्रसंग। सप्तरी में भंसार से नुका कऽ आनल गेल कपड़ा बरामद कयल गेल अछि। सप्तरी के तिलाठी कोइलाड़ी गांवपालिका वार्ड 2 से करीब 1,40,000 बराबर के रेडीमेड कपड़ा आइ भोरे प्रहरी बरामद केलक अछि। भंसार चोरी निकासी नियंत्रण के लेल प्रहरी चौकी तिलाठी से खटल प्रहरी गश्ती भारत से नेपाल दिस लऽ जा रहल अवस्था में बरामद केलक अछि। नेपाल एलपी गैस उद्योग संघ मांग संबोधन नहि भेला पर संपूर्ण एलपी गैस उद्योग सब पूर्ण रूप में बंद करबाक चेतावनी देलक अछि। नेपाल एलपी गैस उद्योग संघ काठमांडू में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ विरोधक कार्यक्रम विषय जानकारी करौलक अछि। संघ फागुन 28 गते से देश भरि के संपूर्ण एलपी गैस उद्योग सब बंद करबाक आ 30 गते से संपूर्ण गैस विक्रेता सबसँ गैस बिक्री वितरण ठप्प करबाक जनौलक अछि। संघ फागुन 16 गते धरि मांग संबोधन नहि भेला पर 17 गते से गैस के पीडीओ खरीद ठप्प करबाक, सब रिफाइनरी सबसे गैस लोडिंग बंद करबाक, गैस लोड भेल बुलेट सब भंसार नाका से नहि छुटेबाक लगायत के कार्यक्रम सार्वजनिक केलक अछि। चुनावको कुरा आयो, यी सबै कुराहरु हामी के नेपालमा धेरै भयो, यो सबै चिजलाई मध्यनजर गरेर अब नयाँ उद्योगहरूलाई चाहिँ लाइसेन्स दिन हुँदैन भनेर चाहिँ एउटा निर्णय पनि गरेको छ संसदीय समितिले। तर हामी सुन्छौँ उद्योगहरू बनिरहेका छन्, आयोजकसँग कुराकानी गर्दाखेरि हामीलाई जानकारी छैन भन्नुहुन्छ, उद्योगहरू बनिरहेका छन्। यसरी चाहिँ अवैध रूपमा चाहिँ लाइसेन्स बाँड्ने काम पनि भइरहेछ। यसले गर्दाखेरि चाहिँ भइरहेका उद्योगहरू चाहिँ धराशायी हुने स्थिति त छँदैछ र नयाँ आउने उद्योगहरूको पनि चाहिँ स्थिति राम्रो रहँदैन। यी कुरामा पनि चाहिँ हामी चाहिँ विशेष रूपमा जोड दिन चाहन्छौँ। अर्को मेजर कुरा गर्ने हो भने त यो नेपाली बुलेटको कुराकानी गर्ने हो भने हामी त चाहिँ यति चाहिँ आत्तिसकेका छौँ कि अब राज्यले नै नेपाली बुलेटको आवश्यकता छ भनेर चाहिँ सूचना जारी। संघ गैस उद्योग के संचालन खर्च आ विक्रेता वितरक सबसे कमीशन निर्धारण कर संघक प्रतिनिधि रहबाक अलग समिति गठन कयल जेबाक आ ई समिति के सिफारिश अनुसार प्रत्येक वर्ष कमीशन खर्च समायोजन कयल जेबाक, गैस उद्योग संचालन के लेल अनधिकृत रूप में देने इजाजत संबंधन तथा अनुमति पत्र तत्काल खारिज कयल जेबाक, तराई के सब स्थान में एकटा मूल्य कायम कयल जेबाक मांग करैत आयल अछि। कृषि तथा पशुपक्षी विकास मंत्री चक्रपाणी खनाल कृषि क्षेत्र में संचालित कार्यक्रम सबसँ वास्तविक किसान से बेसी बिचौलिया सब लाभ ल रहल बतौलनि अछि। कृषि पत्रकार प्रतिष्ठान के नवनिर्वाचित पदाधिकारी के आइ बधाई तथा शुभकामना दैत मंत्री खनाल परिश्रम आ लगानी बिना कृषि क्षेत्र के बिचौलिया सब लाभ ल रहल बतौलनि अछि। ओ कृषि मंत्रालय के कार्यक्रम सेहो वास्तविक किसान के हित में नहि भऽ सकल बतौलनि। हरिप्रसाद पौडेलजीलाई पनि अनुरोध गर्छु। मात्रै छन्, अरू सबैलाई अप्ठ्यारै हो मैले देखेको छैन। किनभनेदेखि अब भन्दा चाहिँ यो कुरा कति मिठो हुने हो होइन, मैले के देखिराखेको छु भने कृषि क्षेत्रबाट मालामाल भएका मान्छेहरू पनि रहेछन्, तर ती को हुन् भन्दा तिनीहरूले कृषिमा धेरै गरेर त्यहाँ नङ्ग्रिया ख्याएर भएका होइनन्, त्यहाँ अर्कै रहेछ खेलो, अरू हुँदो रहेछ। अहिले हाम्रो मन्त्रालयका प्रोग्रामहरू पनि कति किसानको हितमा छन् भनेर हेऱ्यौँ भने अब धेरै कुराहरू अहिले केलाएर हेर्न सकिन्छ, त्यो खालको एउटा स्थिति छ। मंत्री खनाल ओझराहट में पड़ल क्षेत्र के रूप में कृषि क्षेत्र देखल गेला से एकर विकास आ प्रवर्धन से सरकार पाछा हट नहीं सकबाक बतौलनि। कम महत्व आ ओझराहट में पड़ल कृषि क्षेत्र आ किसानक पक्ष में अभियान चलाबऽ सामान्य बात नहीं भेल कहैत कृषि पत्रकार सबके सफलता के शुभकामना देलनि। अब खेल समाचार। जनकपुर धाम में शहीद कप T20 प्रतियोगिता होबऽ लागल अछि। जनकपुर धाम में आई शहीद कप T20 tournament committee पत्रकार सम्मेलन क चैत 9 गते से होबला प्रतियोगिता के विषय में जानकारी करौलक अछि। कमिटी के संयोजक रूपेश कुमार सिंह प्रतियोगिता में नेपाल भारत के 10टा टीम सहभागी हेबाक जानकारी करौलनि। प्रदेश नंबर 1, 2, 3, 4, 5 के क्रिकेट टीम आ भारतक बिहार तथा उत्तर प्रदेशक क्रिकेट टीम सहभागी हैत। भारत बिहारक पटना, मुजफ्फरपुर, दरभंगा आ उत्तर प्रदेशक कानपुर के क्रिकेट टीम सहभागी हेबाक सेहो संयोजक सिंह जानकारी देलनि। और वीरगंज दूटा, प्रदेश 3 से काठमांडू और प्रदेश 4 से पोखरा, प्रदेश 5 से अपने के भैरहवा, एना नेपाल से 6 गो टीम और 4 गो टीम अपने के भारत से, जे पटना, दरभंगा, मुजफ्फरपुर और उत्तर प्रदेश के कानपुर। ये हमारे सबके 10 गो टीम के हम सब आमंत्रण कैने छी, जिनमें से 8 गो टीम के फाइनल भेलाके बाद और जानकारी करा। मिति अपने के 2075 11 12 महीना 9 गते अपने के बीच में होली पड़ गया के कारण से 9 गते के डेट हम सब रखने छी। प्रतियोगिता में पहिल होवला के ट्रॉफी प्रमाण पत्र आ नगद 2,11,000, दोसर होवला के ट्रॉफी प्रमाण पत्र आ नगद 1,05,000, मैन ऑफ the series के ट्रॉफी प्रमाण पत्र आ नगद 21,000 तथा मैन ऑफ the match के ट्रॉफी प्रमाण पत्र आ नगद 2100 रुपया प्रदान कयल जायत। प्रतियोगिता कराबऽ 25 लाख से बेसी खर्च हेबाक सेहो सिंह जानकारी देलनि। प्रतियोगिता 10 दिन धरि चलत। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। उदयपुर आ काभरे में गाड़ी दुर्घटना में 3 गोटेक मृत्यु, जनकपुर धाम में 1 गोटेक शव भेटल, अनुसंधान जारी। संविधान संशोधन के प्रतिबद्धता तत्काल पूरा कर राजपा से सरकारक ध्यान आकर्षण। सरकारी संस्थानक बेरुजू बढ़ैत गेल पर लेखा समिति के ध्यान आकर्षण, संस्थान प्रमुख सबके बजाकर पूछताछ कयल गेल। एलपी गैस उद्योगी से संघर्षक घोषणा, फागुन 28 से देशभर के गैस उद्योग बंद करबाक सहित के कार्यक्रम सार्वजनिक। जनकपुर धाम में शहीद कप T20 cricket प्रतियोगिता होबऽ लागल। बेस त अपन समाचार एखन लैतबे, पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।